कनि हे एकरा कनि खुला कऽ दिअ तऽ। 500 के खुला नहीं है। देखो ने भाई, कोनो जोगाड़ छै। रे कहलियो ने भाई, कोनो जोगाड़ नहीं छै, माथा पर सवार होइया। भजेब तऽ हम तोरे से केना ने भजबै छक से हमहूँ देखै छियै। भजेत तऽ तोहर बाप। ई कै रुपया के छै चॉकलेट? 1 रुपया के एगो। अच्छा एगो दऽ। एगो ठीक छै, ल धर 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 धर। हैया ल, एहिमे से काटि ल। अरे पूरी ई तऽ एगो टॉफियो खा गेला, फंसा देलक हमरा। ठीक छै, तोरा खुलले चाही ने? हाँ हाँ। कनि हाथ एना कर। हैया ले। ओ ई की दे देलक? ई 500 छै ना? 500 नहीं छै। अच्छा। 499। एगो टॉफियो खेलक ने 1 रुपया के। हाँ, हाँ, हाँ। पूरी नहीं तन। नहीं छो। देखो कि ना कुआ दे ना। नहीं। ए, 500 के खुला है तो? नहीं भाई, 500 के खुला नहीं छा। ई लाज नहीं होइ छ? एते सुंदर सूट बूट पहिरने छ, हट्ठा कट्ठा छ, आ भीख मंगने फिरे छ। दूर उर लक ने त तोरा भीख मंगा बुझा पड़ै छिया। तो और की? तू 500 के खुला लेबा? हाँ, हमरा खुला चाहिए। त 500 के रोटी जेब में धर। ले। दोनों हाथ आगू कर। हैया ल। अरे बस 500 के सिक्के दऽ के चलि गेल पूरा। 500 नहीं, 499, 1 रुपया कमो छ हो भाई, टॉफी खा लेने छले।